सरकार मंगल के राति 12 बजे से लॉकडाउन अंत्य केने छै। कोरोना वायरस के संक्रमण नियंत्रण तथा रोकथामक लेल बीतल 120 दिन से लगाओल गेल लॉकडाउन अंत्य भेल छै। मंगल दिन मंत्री परिषद के निर्णय सार्वजनिक करैत सरकारक प्रवक्ता तथा सूचना आ संचार प्रविधि मंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा एहि विषय में जानकारी देने अछि। ई घोषणा संगे बहुत क्षेत्र सब खुजल छै, मुदा बहुत एहनो क्षेत्र छै जे तत्काल नहि खुजत। तहिना किछु क्षेत्र के फरक फरक मिति में खोलबाक निर्णय कयल गेल छै। साउन 15 गते से की सब खुजत? सरकार लॉकडाउन खोलबाक निर्णय केला पर किछु क्षेत्र तत्काल नहि खोल कऽ साउन 15 गते से मात्र खोलबाक निर्णय केने छै। जेना साउन 15 गते से होटल तथा रेस्टोरेंट खुजत, मुदा सामूहिक भोज, पार्टी, सेमिनार आ और सामूहिक जमघट में प्रतिबंध यथावत रहत। ट्रेकिंग, ट्रैवल, पर्वतारोहण लगायत पर्यटन व्यवसाय सेहो साउन 15 गते से मात्र खुजत। भादो 1 गते से की सब खुजत? जिला भीतर आ अंतर जिला चलऽवला सार्वजनिक सवारी साधन सब, आंतरिक तथा अंतर्राष्ट्रीय व्यावसायिक आ और उड़ान सब, अंतर्राष्ट्रीय खेलकूदक प्रशिक्षण आ प्रारंभिक चरणक खेल सब, विद्यार्थी भर्ना, शैक्षिक आ और परीक्षा संचालन। की सब तत्काल नहि खुजत? सरकार लॉकडाउन खोलबाक निर्णय केला पर किछु क्षेत्र में प्रतिबंध यथावत राखने छै। दोसर सूचना अयला बाद मात्र संचालन हेबा कहि कऽ किछु क्षेत्र में लॉकडाउन यथावत राखल गेल छै। जेना शैक्षिक संस्था सब, विद्यालय, कॉलेज, ट्यूशन सेंटर, तालीम केंद्र, सब प्रकारक सभा गोष्ठी, तालीम सेमिनार, सब प्रकारक प्रदर्शन, मेला तथा सम्मेलन, cinema hall, party palace, dance bar लगायत के मनोरंजन स्थल, सैलून, ब्यूटी पार्लर तथा स्पा, स्विमिंग पूल, जिम खाना लगायत हेल्थ क्लब, समूह में खेलल जाय वाला खेलकूद आ खेल मैदान में होवला प्रस्तुति, सब प्रकारक धार्मिक तथा सामाजिक स्थल, पुस्तकालय, संग्रहालय आ चिड़ियाखाना। तहिना नेपाल प्रवेश करऽवला खुल्ला नाका में यात्रु सभक आवाजाही साउन 32 गते मध्य राति धरिक लेल बंद यथावत। एना कऽ सरकार चैत 11 गते से लागू केने लॉकडाउन साउन 6 गते राति 12 बजे से खोलने अछि, मुदा किछु क्षेत्र बाद में खोलऽ देबाक तऽ किछु क्षेत्र में बंद यथावत राखल गेल छै। लॉकडाउन खुजला बाद सब प्रकारक सेवा तथा कार्य सब संचालन करैत काल 2 मीटर के सामाजिक दूरी कायम करबाक, मास्क प्रयोग करबाक, बेर बेर साबुन पानि से हाथ धोबाक आ सैनिटाइजर के प्रयोग करबाक सहितक जनस्वास्थ्य के मापदंड आ सुरक्षा मापदंड अनिवार्य रूप में पालना करऽ सेहो सरकार कहने छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।